धनुषा क्षेत्र नंबर 4 के उम्मीदवार तथा नेपाली कांग्रेस के सह महामंत्री महेंद्र यादव फेर मतगणना कयल जेबाक मांग करैत सर्वोच्च में रिट दायर कयलनि अछि। धनुषा क्षेत्र नंबर 4 में पुनर्मतगणना के मांग करैत उम्मीदवार यादव सर्वोच्च अदालत के संवैधानिक इजलास में रिट दर्ता करौलनि अछि। अघन 4 गते भेल निर्वाचन में धनुषा क्षेत्र नंबर 4 में उम्मीदवार यादव किछे मतसँ पराजित भेल छलथि। नेकपा एमाले के सचिव सेहो रहल उम्मीदवार रघुवीर महासेठ हुनका पराजित केने छलथि। निर्वाचन आयोग सार्वजनिक केने मत परिणाम में असहमति जनबैत यादव बुधदिन सर्वोच्च अदालत में रिट दायर केने अछि। अपन टेलीविजन संग के बातचीत में नेता यादव अपन 400-500 सदर मत के बदर कयल गेल आरोप सेहो लगौलनि अछि। लीड करैत गेली, कोनो जगह हमर लीड पछाड़ी नहि अइ, लेकिन 81 रिजल्ट 124 हमरा हरायल गेल से सूचना हमरा बादमे प्राप्त भेल। और मतगणना में जे निर्वाचन अधिकृत छलाह, हम अपन मतगणना प्रतिनिधि के अनुसार कनिको जे बुझू ने जे हमर सदर होइवला रहै तकरा बदर और एमाले के बदर मत के सदर करैत गेलखिन। तऽ ताहि अनुसार अखन तऽ सर्वोच्च के चाहे संविधान के चाहे निर्वाचन निर्देशिका में जे है से यदि चित्त नहीं बुझल काउंटिंग में तऽ रिकाउंट के लेल सर्वोच्च में अहाँ जा सकै छी। हम वएह कऽ और निर्वाचन मतगणना प्रतिनिधि सबके सलाह सँ सब कोई के छलफल केला के बाद में जे हमर कम से कम 400-500 मत हमरा मत के बदर करायल गेल जबरदस्ती, ताहि दुआरे हम रिकाउंट के निवेदन देलियै। हम सर्वोच्च अदालत सँ आग्रह करबै जे रिकाउंट करा देथुन। रिट में निर्वाचन आयोग धनुषा स्थित मुख्य निर्वाचन अधिकृत के कार्यालय, धनुषा जिला निर्वाचन कार्यालय, प्रमुख जिला अधिकारी आ एमाले उम्मीदवार महासेठ के विपक्षी बनल गेल छै। चुनाव में महासेठ 124 मत के अंतर से विजय भेल छलथि। महासेठ 32,236 मत आनने छलथि। हुनक निकटतम प्रतिद्वंदी यादव 32,112 मत प्राप्त केने छलथि।